के खिलाबी ना तार दाई ने चाचा मेरा ना एना कर एना करना तो कहते सार एना कर ना अबे मम्मी अबे ओ ओ ओ गई गिरिया गए गए रे कुत्ता देखबी तू कट कर देगा बुआ के ना गए तोरा के स्टेज पर जाए की हां हमरा नहीं ताकत रे लेना बउआ के नहीं नहीं हमरा तो जो रे साला ने कनिया हां ले गिरलो छै नहीं पकड़ खैले तो मार देबा लगे छौ नहीं खाइए आ बहिना आ बहिना तोरा रुक ना तोरा देखबे छौ आ या या हमरा नीक से लगा, नीक से। आ चल चल मम्मी लग चल लगली नीक से हां ये अंगा लगा ले नीक से लगा दलिया कि नहीं हमरा ना हाथ ले तुम ना अंगा अरे हाँ अपने में झगड़ा करेगा अब तेरे मार को चल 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 हे काकी नहीं मार कर मटकी मार का तो मटकी का रुक ना साठ तू हट ना ना पता दाल दलिए ना दे छियो सब के दे रुक ना गाय गाय के बात हमर तो तो रुक ना बेरा बेरी दे छियो रुक ना छोड़ ना दे छियो ना बेरा बेरी साठ पूरा रहरी खेत में झड़ देख लिया जन कोई के नहीं मिल चलिए के नहीं आए लेकिन लड्डुआ जैसे में आबि गेल हे रुको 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 अस्सी से झड़े ने नहीं झड़तै की कहू अथी से आप क्या को बोझा है मालिक आब भऽ गेलै कहाँ छलैया जम्मे जे है से सबटा फड़े नहि छलैया रहठा सब समझ कऽ सब बान्हि लेलकै भऽ गेलै आब बकरी वाली सब तऽ नेन्हेटा मे सबटा रोहरी चरा लेलकै जल्दी जाय पड़तै बौआ छोटका कोनी होतै जाइ छी मालिक जाइ छी हँ तब साँझ पड़ि गेलै कथी खेबही नहि ए धिया पुता सब भूखले होतै धिया पुता सब भूखले होते तब जैसे मलकाइन नाश्ता बनू नहीं हो लो या गामे पर चल जाओ धिया पुता खा लेते पता नहीं ये मलकाइन गाइए दिए हमरा सबके बाटी घर में दुनू प्राणी काम में निकलि जाइ छै धिया पुता सब जे है ने से टेंशन धऽ कऽ धऽ दै बुझल ये उ सबके ओहे धिया पुता नहीं में सबके परेशान करे है हमरा आरके कोनो नहीं केने है दऽ देब हम बाटी लाइन चलू ना, देबै चलू। काल्हि अब जाओ ना नहीं कोनो बात अहाँ काल्हि फेन आयब ने तऽ नहीं आयब बाकी ठीक है जाओ बौआ सब भूखले हेतै काल्हि खुमा हाँ, झाड़ि बुआ सब देबै। खिया चल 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 काल्हि खुमा झाड़ि दे बुरा पूरा दे हाँ, ठीक है ला, चल। लेकिन धिया पुता के खियाइए दिए होतै चलू आब। कते गर्मी बढ़ गेलै आ ई सब कतऽ गेलै रूपवती सा पूरा सुन लगे धिया पुता बिजली रुक ना हल्ला कते हल्ला कर छी तू सब तो ए काम कऽ कऽ आयल छी दिमाग हमर शांत रहै दै जाइ छौ छोटका कतऽ गेलै ओकरा हम सुता देलियै चले बौआ ए नाश्ता आनि देने छियौ हाँ। तू सब खा ले बुझली अच्छा, ला। रुक रुक ना रुक ना गई बानर सब कैले ना लोल मुंह रंग लेले रुक ना रुक कनी मेकअप के लिए बाऊ मेकअप कतऽ छी दे ना लेने आबै दे छी दे ना गैया है आँय कतऽ कथी तकै छै हवा खोजै छली ले ले, खा। धिया पुता रुक रुक अभी रुक आ सिर से दियौ ना सबके कहाँ से बानर सब जमीन गेलै की जाने अब तो बचे दी ना ए तार कोन दिमाग से लौठी पर या चप्पल कुछो तो कहू एकरा सबके धरू ना भाई हट दे रुक रुक ना सबटा दे ना सबटा कनिका राखि लेना कनिका नहि खेबै हम सब हाँ, माय, नहीं तो माय। क्यों नहीं गई छोरी आइ खा जाइ जो हटला सब केना जमीन गेलै की जाने गेलै हटला झगड़ा नहि कर ना खोना तू सब खाना पहिले खोना चल काल खोना के पहिले खा ले तब करिए सब भैया क्या दाइब के छौकल है कहत रही हमे रावण सब करे जन्मा सत्ता सोरे जन्मा का अरे धर पागल छियै हम अकेले जन्मलियै तो तो ये अकेले नहीं जन्मो के देखना देखना है रे काल साहब रे जिंदगी अनहार हो तोरा सबके देखी देखी रावण सब ए, तोरा तो करा सब के आधा के भले रे आधा के मार के बताओ कोकरा जका धिया पुता खदबा खदबा धिया पुता रहे चार गो आरो हाँ, लले चार बा सब हमरे गलती तू तो कुछो नहीं कैले सब हमरा आय चलू त कैला आब हम जाओ हैं एगो पाँच गो कम है दिमाग नहीं हमरा खो ए मंद बुद्धि खाना खाइला चलला कहै छी दही गवे रावण सबके ओ जनमल जे है खाली अपने मन में है ये कटका कुत्ता घनी कुत्ता सब खाली कुकुर जका झाँझा झाँझा हर एक महीना हमरा डरे है छठा कहूँ ना अहाँ जन्मा देबै हमरा तो जो चुपे चापे चलू ने खाना खाइला नहीं हम खाइ छी अखनी रे आगा से खाना खाइत रहै छी सब लटक के खा जाइए हमरा बुझले बात है बच्चा सब राछे से वो नहीं मिलत अहाँके अखने चलू खा लिया कतऽ से कोई गुनो गोली अबितै अपने खा के मरि जैतै तऽ ठीक रहितै मरि जाउ ने मुस के दवाई अबै घंटा के दवाई अबै खा लिअ नमस्कार नमस्कार यो सुनू न एहि टोला में कोई परिवार नियोजन करे वाला छै वाह एकरा कहियो एकरा कहियो वाह भागल कथी कहबै ओकरा कथी कहबै सुनू न अहाँके कए गो धिया पुता यऽ से कय गो धिया पुता हौवा यार गानि लिअ तऽ कहि देब ए दोसरो के जन्म बेटी निकाल दा जो ना चलो अपन अपन घर जो घर जो चिन्ह गेल ए पाँच गो है ना कथी कथी नाम रखने छियै लिखा आँय? एकर नाम है बेचनी ए बेचनी हमर नाम पिपही पीपी अहाँ कते नंबर छियै हाँ हाँ दू नंबर दुई नंबर हाँ ना तीन नंबर तीन नंबर हाँ, वो भी सब ठीक है तीन नंबर ठसकी हाँ ठसकी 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 कते अरे यहाँ ये स्टाम्प कैला लगाबै बच्चा के नाम पूछू ना ए अंदाजे नहीं है ठसकी अहाँ के बिजली बिजली आ देख के आपको झटका नहीं लग जाए अहाँ के अहाँ के नाम कहू तऽ हमर बाबू नाम देने से हाँ रूपचंद हाँ रूपचंद ठीक है ठीक है की कहै छै अहाँ के ना आधा दर्जन में एकेटा कम हाँ तऽ हमरा नहि छल बुझल है भने कहि देलियै वएह देखै छियै रेलगाड़ी चुप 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 बुझाइया जेना हम केहन ड्यूटी करै छी चुक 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 रेलगाड़ी चुक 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 ले रे चल बढ़िया जगह ढाल ले ए नदी में खाना लगा ले छे जाके खा ले नदी में नदी में हां एकरा पहिले परिवार नियोजन करब नदी में खाना लगबै छियै कथी करियो भैंसी बराबर है हमर बेटा बेटी कथी करिए अहाँ सबके दिमाग नहि रह से परिवार नियोजन करा ले एकरा कहू ने एकरा ओए, खाली तो हमरे कहै छियै ई अपन पहिले सोचना हम तो ठीक सुइया लेबा से डर होइ छै मैडम कई बाजी हॉस्पिटल लगेले कहलिए जे माय गॉड, एकटा सुइया के गलती पाँचटा भाग मनाओ जे हम विदेश चलि गेली 5-7 साल रहि गेली नहीं तऽ 7 गो आरो रहितै यो मैडम है हम 10टा जन्म है मत सुइया नहीं लाबम देखै हमरा बहुत दुख है एतऽ बैठू एतऽ बैठू हम अहाँके समझाबै सुइया देबै नहि सुइया नहि दै छियै तब ने समझाबै छी अहाँके विष्णु ये तऽ रहू न तऽ एकटा बात कहू तऽ अखनी पाँचटा जे यऽ तऽ पाँचटा के खाना खर्चा जोड़ऽ पड़ैया कि नहि जोड़ऽ पड़ैया जोड़ऽ पड़ै कि अहाँ कहै छियै कि आरो हम 10टा जन्मा लेबै सुइया नहि लगेबै हाँ तऽ कथी ओकरा जोड़ऽ पड़त कि नहि जोड़ऽ पड़त तऽ हम तऽ हम जन्मेबै तऽ जोड़ऽ नहि पड़तै जोड़ऽ पड़त कि नहि जोड़ऽ पड़त से कहू तऽ जन्मेबै तऽ जोड़ऽ नहि पड़तै अरे बड़का कलाकार है भीख मांगि कऽ खियतै हमरा बात बुझब ने रे नाश्ता के लागी भूखले छी खाइ ला दैया दुनू बानर सेना सब सब दौड़े छै लुटि कऽ का चाहिए परिवार नियोजन करा लिअ गारि पढ़े हो तोरा नीमन बात कहै हो ठीक कई गो कहै छी। स्वयं सेविका घुमि कऽ चलि गेलैया कह दियौ जेना होतै तेना परिवार नियोजन सुनू ना। करा दियौ एकरा ना हमरा डर लगैया एकरा डर लगैया तऽ निकर डर हमरा लेके काल हमरे कह दिया परिवार नियोजन हाँ कह दे इनका कह दे इनका कह दे सेहो होइ छै जेंसो करा सकै छै बुझलियै हाँ हाँ। जेंसो करा सकै करा लियौ ना तऽ पहिले कहिते ना ई काल सब तऽ नहि जनमैतै कह आब दियौ छोड़ू ने आब जे धिया पुता नसीब में छलू भऽ गेल आब ओकरा काल कथी लए कहै छियै कत्ता ऑपरेशन हम करतै की कहै छी अहाँ ने काल्हि 10 बजे तिर चलि आयब स्वास्थ्य चौकी बुझलियै काल्हि हँ काल्हि 10 बजे हॉस्पिटल में हँ हॉस्पिटल में स्वास्थ्य चौकी में बुझलियै जतऽ बौआ के हम नहि अहाँके आबै जाइ छी हम अहाँके अहाँके नाम कथी छै कहू तऽ अहूँके नाम लिख दै छी लडुआ लडुआ ने ठीक छै लडुआ जी अहाँ काल्हि 10 बजे चलि आयब सुइयो पड़तै ने हँ हँ ओकरे पड़तै सुइया चिंता नहि ठीक छै काल्हि 10 बजे चलि आयब बुझलियै हमहूँ हँ अहूँ आयब हमरा तऽ कुछो नहि करतै ने आउ ने पहिला ले ठीक है हम जाइ छी बाबू कोन कोन अंतरी कटते हमरा कुछ नहीं पुराइए। हम संगे जेबै तऽ कहूँ हमरो ने सुइया दऽ दियौ। तो चुप ना, तो तऽ बड़ भर भला आदमी छ तो। कोन कोन अंतरी कटते हमरा बड़ डर लगैया। सुनू ना, अहाँ चल जाउ, हम नहि जायब। कैला तो नहीं चल? हाँ, तोरा ना। जाय पड़तो, दुनू गोरा जरे जरे चल। नहीं नहीं, ओतऽ जाके कहूँ बात चेंज कऽ देलकै अहाँके, सबटा हमरा ऑपरेशन करा देलकै, काटि देलकै, हम कथी करबै? हम नहि जायब। तब हमहूँ नहीं जेबौ। तऽ रह दियौ, 10टा आरो जन्माबऽ पड़तै, निष्फिक्र रहि जाउ। हाँ, कह दियौ, हम तऽ नहि जेबै। फंसा देलकै। ई नहीं जतै तऽ हम केना जेबै? आ गै गे, तो जरे में